स्थिर रहू आ टेंशन कनिको ने लिअ, सब ठीक भऽ जेतै। की आइए कई दिनों में ना पड़ल रहबै? डॉक्टर साहब कहलकै या 5-7 दिन आराम करे लागी आ 5-7 दिन के बाद धीरे धीरे मन ठीक भऽ जेतै। आइए खेत पथार अंगना घर सब पड़ल है, के करतै, के सफा सुधर करैत रहतै? तो तोरी के, अहाँके मन खराब हवा खेत पथार के अंगना घर के बात करू। मान लिअ अभी अहाँके तबियत खराब है तऽ अहाँके दुख में हम नहीं साथ देबै, हमरा दुख में अहाँ नहीं साथ देबै तऽ केना होतै? इएह ने ने घर परिवार चली है। अहाँ टेंशन नहीं लू कोनो चीजके, बुझलिए? ओना औरो मन खराब हो जाए। खाली अहाँ टाइम टाइम पर जे दवा दारू जे कहने है डॉक्टर साहब से खाओ, समय समय पर खाना खाओ, बुझली ना? आ ओते टेंशन नहीं लू, अहाँ स्थिर रहू, बुझली? जा, कथी भेलै दीदी के फेर? के है? उठू तऽ। हम छी दीदी। कनिया ये। कहलिए फेरो अहाँके मन खराब भऽ गेल दीदी? हाँ कनिया, देखो ना, आइ 2-4 दिन से फेरो झुरझुराइ छै। दीदी, दुइये दिन पर अहाँ एना कैला झुरझुराइत रहै छी? होइए कथी? कनिया, होइ ही किछो ना, बुझलो हो? डॉक्टर धामी ओझा कत कत न लऽ के गेली, कोनो बीमारी नहीं ठहरबी छै, लेकिन सहजे सहजे पूरे जे है से गोति दै छै। तऽ ये तऽ एहन कथू बीमारी तीमारी नहीं है? डॉक्टर साहब कुछो न कहै छै, तऽ हम केना बुझी कि फना बीमारी है? आ देखो न, गला देलकै, एहने चलैया। नहीं तऽ दीदी, शुरू में कते नीमन रहे, आब एना होइ है ना। कतऽ आयल छला? दीदी, अहीं के देखा एलियै, कहली केना है नहीं है, हाल खबर लऽ लै छियै। हे कनिया, काल्हिओ डॉक्टरसँ देखबेलियै, धामीसँ देखबेलियै, आ कुछो नहि फरक पड़ी है। ये दीदी, कहलियै कथी कथी धामी ओझा के चक्कर में अहाँ सब पड़ल छी? उ सब तऽ ठकैत रहै है मात्रे, अहाँके थोड़े भूत बता लगे है। से छोट मोट डॉक्टर लग चेक करेबै तऽ कोन बीमारी ठहरायत अहाँके? कनिया, अब कोन डॉक्टर लग कहे छै चेकअप करबे के लागी? बढ़िया बढ़िया डॉक्टर लग चेकअप करा देलिए, बढ़िया बढ़िया धामी ओझा लग जाके चेकअप करा देलिए, लेकिन कहलियो ना कुछो नहीं पता लगी छै। भैया, तऽ एना करथ न तऽ दीदी के बम्बई दिल्ली लऽ जाउथ आ बढ़िया बड़का डॉक्टर से चेक कराउथ, तब कोनो बात कहती डॉक्टर साहब। कनिया, कहेला तऽ कहि देल हो दिल्ली बम्बई ला जा, बड़का बड़का डॉक्टर लग चेकअप कराओ, तऽ ढौओ रुपैआ रहे के चाही तब न लऽ जेबै। भैया, हिनका अते जमीन जायदाद है, अते धन संपत्ति है, बीघो के बीघा खेत है, ई कथी ऊपरी लऽ के जैतै? कनिया, पूछो न, हे बिकेबो न करै छै, कोई लेबू वाला नहीं, तऽ केना के केकरो दऽ दिया चलि जइयै। सेहो बात तऽ भैया हिनका ठीके है। तऽ लू ना दीदी, बैठू, हम जाइ छी, उहे देखा आयल छली केना छी नहि छी। पट्टी अहाँ केला खोलि लेली? आ निमन डॉक्टर से इलाज कराउ, बुझलियै दीदी? होते। होते, हम जाइ छी। आ सुतू तऽ सुतू तऽ। एहन एहन संपत्ति दीदी कते अहाँके भऽ जायत, लेकिन पहिले इलाज करा लू। आइए ई कनिया अचानक अपना घरे आयल देखे, कहियो अबैत रहला? कहियो नहि अबै छलै, आ रस्तो पैरा देखै छलै तऽ नहि टोक टाक करै छलै। एकरा बारे में बुझल है? कथी? एकर जे सास रहली ना, हाका हाकी के डान छलैया, आ कतौ न कतौ कनिया पर पूरे गांव के लोग शंखा करी है, बुझलिए? दूर, अहूँ कथी सब बजै छियै? ई कनिया ओहन न है। सुनू न, कतौ न कतौ अहाँके जे बारम्बार जे मन खराब होइया तऽ शंखा जे है से भऽ रहल है हमरा। है, कनिया ओहन न है, कनिया बहुते बढ़िया है। से हम अहाँके बात बुझली, लेकिन कतौ न कतौ अहाँके जे बारम्बार मन खराब होइया तऽ हमरा शंका कभी काल जाइत रहैया। दूर, जे से नहि सोचू अहाँ। अच्छा हो, बुझि गेली हम, भगवान करे एहन चीज नहीं होय। दवाई होती घर में, लाउ ना। आ लियौ दवाई। अहाँ नहीं खेलियै? ये अखन के बाकी होते। इहे आदत अहाँके हमरा नहि। केना कहल कि डॉक्टर साहब कि अहाँ टाइम पर दवाई ये खइयौ? 3 टाइम वाला है। गैस के दवाई खैलियै? उ सब खा लेने छियै। लियौ, हम दवाई लेने आबै छी। ए छौड़ा के चूड़ा मुरही दऽ कऽ आ गुड़ धऽ कऽ पठेलियै लाइ बना कऽ लाग कनिया घरे से, आ अखन तलिक नहि की करतै, सौसरी नहि करतै, एकरा बात पर कोनो ठेकान नहि रहैया। खिया देलकै केकरो कि की केलकै नहि केलकै अखन तली कहाँ एलै ग आ माल जाल सेहो एकदम हकारी पारि रहलै हकारी आ सोचली अखन तली नहि ले एते जगह मारे नहि छै। बाबा। हाँ? ला बना देलते ताती दमे तीर। ए, सब कुछ बना लेलको ला यार बना देलको। देखो ना। हाँ, दिखा दे दिखा दे। हे या देखो ना या तुला के लाय ओए आ एते मीठा उबरि देल तऽ ताती दऽ देलतो तऽ आ यहू में हे यो यो एहिमे थोप के तिल आर के लाय निकालियो। रे ओए सौसरी झाँप ना लाय फुटते हवा लगते। चलो हम तन दते अब एक हुराठ मारबो ना खनते तैला। हेतै तब ने तिल के लग गोसाई गोसाई बाबा पर चढ़े हे। दो दो थाई बाबा तऽ पहिले हम थे। एक फेर देखे कि मुंह में लाठी खोसाइ दू जा हमर से गोसाई बाबा खिसिया दो देख लेलटा छी सब कुछ बेपत्ता भ जेतौ। तो गोसाई बाबा हमरा मुंह ते तेना ने ठीक चले है। ठीक करते आबै तो चढ़ेबी ने। हां आ तब तू कनी ओइले मान दिए कुछ कथी तब हो तीर बाबा हमरा हमरा बुद्धि दिया। हां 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 बाबा तो तोरा दियो घर में धा देगा घर में। हां उठा उठा जल्दी घर में धरागा। बाबा तो धरियो। ए हमरा और सुते नै छी। हां ते घर के कोठी पर धका दूटा ईंटा ध दिए त बिलाई खा लेतै। ये दूटा ईंटा ध दे ताने ओय हो बिलाई ते मुंह है ओतेटा जे लाई थाइस होते। रे खाइए के बात हो छै खाइए के बात रे जूठा दे दे तब केने के चढ़ते। ओ थे बात बाबा। हां हो रे कहिया दिमाग हेतौ रे भगवान कहि तू तो तोहला भगवान दे तोहला हां दे दे चल एक गते के तिला संक्रांति दिना तोरा दिमाग भरि भरि के तोरा दिया दै छियौ एकदम पूरे एकदम बोरे झुल्ली तुल्ली बोरा लके ठेक और में के जते दिमाग होइ छै तते दिबै छै तोरा। आ कहि सुन। हां आ ऊ कथी कहै छै धक आ चलि दिया खेले ला बोर देले खेल का फेर सवेरे चलि अबिया। बाबा धऽ देलियो। हाँ तो जो कहीं काल खेल लिया। हाँ। बड़ काम केला आए आ खेल का सवेरे घर चलि अबिया। हम तऽ कन हकमे थी। तू कतौ चलि जाइ छै आ साँझ जे पड़ि जाइ छै तऽ हमरा एकदम जी उड़ैत रहैए पोता जी उड़ैत रहैए। तू टेंशन तेला लेता हम तोरा मां तो था तकली थेलबे छे तेंदा देर थेलबे आ थेलबे। आ जो खेलिया उठ रंग खेला नहीं खेलैया ऊ पुली डंडा ओइ तो देखली ने पुलिस डंडा तो थेलती आय पाला पाली थेलती आय हाँ, माटी रहतो। हाँ परे पारी खेलोगे जो नहीं तो देखली ने चली बेचना बेटा का अथी लेके ले गेल रहा पुली लेके तो आँखि पर फूल गेल जो नीक जगह खेलिया। हाँ जो मन तऽ नहि करैया कि अपने से कोनो काम करती ई साग तोड़ती नह में जे चलि जाइ ने है ना आगा पाछा खार भेल एकरा सबसे जे करैती ने काम तब हमरा हल्लुक रहती की लेकिन एकरा सबसे करेबै ने पूरा खेत के धानि देती। तोरा सब बुते काम कोन निमन होइ हौ खाली केकरो देह पर कहबो जाय ऊ काम कर सकै छै निमन से। ई साग तोड़ा वाला काम तोरा सबके नहीं देबो तू सब खाली आदमी के गर्दन तोड़ गर्दन हड्डी गुड्डी तोड़ तब हमरा मजा अबैया। ऊ काम तू सब बड़ी निमन से करै छै ई काम हम अपने कऽ लेब तू सब ओते बड़बड़ नहि बाज अपन अपन काम तू सब बखूबी निभा रहल छै ओहिमे कोनो। कनिया घरे गेल छलियो हा। कोनो काम है से भैया हिनका? हाँ कनिया आबा ने बैठा ने कनी दू बात बतिया लै छी। कहू तऽ ने। बैठा ने बैठा ने बैस के बतियाए वाला है। हाँ कहू तऽ ने कोन काम है। कहलियो हा कनिया हमरा घर के हालात तऽ कनिया तू बुझबे करै छहो तऽ कहलियो हा गाँव में कते आदमी के कहलिए कोई कहै छै पैसा नहीं है तऽ हमर पुरवारी चौरी वाला जे खेत है 10 कट्ठा से तू ही राख न ला। ए उ 10 कट्ठवा खेत दिया कहे भैया कते दाम ई रखने है से? कनिया तू कहै छौ कते दाम पूरा गांव के लोग के बुझल कि पुरवारी चौरी में केना चलै छै उहे 1.5 लाख के कट्ठा है तो उहे दाम में तू ही ल ला। भैया हिनका नहीं लगे है कि कनी बेसिए रेट ई कहि देलखिन ग? कनिया कोन हम अपना मन से थोपि देलियै गांव के कोनो आदमी भर वाला आदमी से पूछला आ कह की कहतो पूरे वो चौरी पुरवारी जे है से ओहने बिकाई है। तो भैया लैत होते दोसर आदमी सब ओहने लेकिन हम ओते में केना कऽ लऽ लिअ? भैया ओते बात छोड़त 70,000 के कट्ठा ई हमरा देतै तऽ हम लेबै। हैं कनिया कथी लागी एना अन्याय बजै छ? नहीं नहीं 17,000 के कट्ठा बिकाई वाला जमीन है तू जानै छो कि हमरा मजबूरी पड़ल है ताहि दुआरे हम बेचऽ चाहै छी लना ला मिला के ओहिमे 10-5 ऊपरी नीचा कऽ के। भैया हम 70,000 से हिनका 1 रुपैया बेसी नहीं देबै बेचऽ के छथि कि नहीं से कहि दौथ। कनिया तू तो आलूओ प्याज के भाव से कम दाम लगबै छौ ओहि जमीन के क्रिया उरिया खा लेने छा? क्रिया हम केला नहीं नहीं 70,000 के कट्ठा बिकाई वाला जमीन है तू तो जानै छो कि हमरा मजबूरी है ताहि दुआरे बेचऽ चाहै छी। तऽ भैया हम कहै तऽ छियै हिनका हम 17,000 में लेबै आ नहि हिनका है मन तऽ छोड़ि दौथ। ला कनिया ला, तोरा जोरे हमरा बात नहीं मिलत, बुझाइए हमरा दोसरे कोई के कहे पड़ते। होते जाउथ। उठ जा कनिका। देखै छियै के एकर जमीन लऽ लेही। अखनी तऽ 10 कट्ठा में हाथ लगले ना, एकर तऽ धूर धूर सब बिकैतै, कुछो नहीं रह जेतै, खखरी रह जेतै खखरी।